तहिया फेसबुक आ व्हाट्सएपक जमाना नहि रहै। एक लेखकसँ दोसर लेखकक परिचिति पत्र-पत्रिका अथवा कोनो आयोजन-प्रयोजनसँ होइत रहै। चिट्ठी-पत्री सेहो एकटा आधार छल। टेलीफोनक उपलब्धता तँ रहै, मुदा सामान्य स्थितिमे लेखक सभक उपयोगितामे नहि छल। एहने सन समयमे हमरा हुनकासँ परिचय भेल वर्ष 1992 ईस्वीमे। दरभंगा स्थित पुअर होममे मैथिलीक एकटा कार्यक्रम रहै। एक दिन पूर्व एकर सूचना अखबारक माध्यमसँ भेटल छल। अपन गामसँ ओहि कार्यक्रममे भाग लेबाक लेल विदा भेल रही ट्रेनसँ। उत्कंठा एते जे समयसँ बहुत पहिने पहुँच गेल रही। ओतऽ प्रदीप जी छोड़ि ताबेत केओ नहि उपस्थित छलाह। बादमे बुझना गेल जे आयोजके वएह छथि। हम हुनक नामसँ तऽ परिचित रही, मुदा देखने नहि रहियनि पहिने। एक कातमे हमरा बैसल देखि ओ लग अयलाह। नाम गाम पुछलनि। संकोचवश हुनकासँ हुनक नाम नहि पूछल भेल। कार्यक्रमक समय जेना जेना लगीच होइत गेलै, अन्य लेखक सब सेहो अबैत गेला, भीम बाबू, चंद्रेश जी, परबा आदि आदि। ओतहि पहिल बेर देखल आ सबसँ परिचय पात भेल। एकर किछुए दिनक बाद दरभंगामे कथा गोष्ठीक आयोजन भेल, प्रायः तेसर आयोजन। संयोजकमे प्रदीप जी आ भीम बाबू, चंद्रेश जी सेहो रहथि आयोजन समितिमे। भरि रातिक एहि आयोजनमे अनेक लेखकसँ पहिल बेर परिचय भेल। प्रभास कुमार चौधरी जी, रामानंद झा रमन जी, डॉक्टर धीरेन्द्र, विजय विक्रम आदिसँ ओतहि पहिल बेर गप भेल छल। प्रदीप जी गोष्ठीसँ बेसी बहरिया इंतजाम बातमे लागल रहथि। हम अवसर पाबि हुनकासँ खूब गपशप केने रही। पुअर होमवला परिचय गाढ़ होइत गेल। पोस्ट कार्डक चलन सैर रहैक। जीवकांत जीक पोस्ट कार्ड दनादन आबय। पहिने एक बेरमे 10टा पोस्ट कार्ड कीनी, बादमे 1000 कीनऽ लगलहुँ। प्रदीप जीसँ पत्राचार बढ़ऽ लागल। बीच बीचमे हुनका अपन कविता सेहो पठाबी, अवलोकनार्थ लिखि कऽ। ओ अपेक्षित सुधार कऽ पठा देल करथि। ओहि समयमे हम गीत बेसी लिखी, गजल सेहो। कवितो जे लिखी तऽ छन्दबद्धे। ताहि समयमे भक्ति गीत तऽ ओ खूब लिखथि, मुदा वेशभूषा सामान्य रहनि, उज्जर धोती कुर्ता। कहियो काल कुर्ताक रंग मात्र बदलि लेल करथि, बस एतबे। हुनका संग अपनैती भाव बढ़ैत गेल दिनानुदिन। सी एम साइंस कॉलेज दरभंगामे नाम लिखेलाक बाद तऽ बुझू हम हुनक संग पूरऽ लगलियनि। यात्री जी, रामदेव बाबू, नीता झा जी आ प्रदीप जी एहि चारू गोटेक बेसी समीप रही। आइ हुनका एहिठाम तऽ काल्हि हुनका ओहिठाम। ई क्रम दरभंगा प्रवासमे प्रायः कहियो नहि टूटल। जेना कि हम कहलहुँ, हमर आरम्भिक लेखनमे गीत आ गजल मुख्य छल। आयोजन सभमे गीत प्रस्तुत करी। प्रदीप जी लय पर ध्यान दैथ। ओ हमरे गीत हमरा सुना कऽ बुझाबथि। शब्दसँ कटैत तालकेँ दोसर उपयुक्त शब्द जोड़ि ठीक करथि। उत्थर रोमांटिसिज्मक विरोध करैत हमर किछु गीतमे ओहार लगेबाक लेल कहथि। निकटता एतेक जे कठ विवाद धरि उतरि जाइ हम। मुदा हुनक मुस्की, ओह, की जानमारा मुस्की छलनि हुनक ठोर पर, आ हम हुनका चिढ़बैक अवसर नहि चुकलहुँ। पुत्रवत होइतहुँ सदैव मित्रवत व्यवहार रखलनि। मौन पड़ैत अछि अपन मामा गामक कीर्तन। कहियो काल कीर्तनमे हमहूँ बैसी, गाबी, जगदम्ब ही अवलम्ब हमर गीत तऽ हेबे टा करे। अछि पुत्र प्रदीप बनल टूगर सँ ई तऽ बुझबामे आबि गेल छल जे एकर रचयिता प्रदीप नामक व्यक्ति छथि, मुदा कोन प्रदीप? से बुझब बहुत बादमे जा कऽ बुझल। ई बात 1982 ईस्वीक थिक। आठमामे पढ़ैत रही तहिया। मधुश्रावणीमे गाओल जाय गीत, चलू चलू बहिना हकार पुरै लए, टुन्नी दाइके बर एलनि टेमी दागै लए, के सेहो हम विधि व्यवहारक पारम्परिक गीते बुझैत रही। बादमे बुझलहुँ जे इहो गीत प्रदीपे जीक रचना थिकनि। वर्ष 2004, 19 मईके हमर गाम हटनीमे कथा गोष्ठीक आयोजन छल। गर्मी चरम पर रहै। हम आयोजन स्थल पर रही तैयारीमे कि एक गोटे कहऽ अयला, अहाँक दलान पर एकटा बाबाजी आयल छथि, अहाँक खोज करैत छथि। हम दौड़लहुँ। प्रदीप जी घामे पसीने नहायल पैर छुबिते करेजमे साटि लेलनि। हमरा विश्वासे नहि हुए जे ओ हटनी औता। कथा गोष्ठी सबमे जायब प्रायः बंद कऽ देने रहथिन। प्रायः काठमांडू कथा गोष्ठी जे 2000 ईस्वीमे भेल छल के बादसँ। ओ कहलनि, अहाँक पोस्टकार्ड आयल तऽ हम कोना नहि अबितहुँ। से होइते हमर माय हुनका लेल शरबत तैयार करैत छल अंगनामे। प्रदीप जी आ हुनक गीतक मादे कहल, माय हमर बेसी काल जगदम्ब ही अवलम्ब हमर गायल करय। ओ जिद्द करऽ लागल जे हिनका मुँहसँ ओ गीत सुनबा दे। हमरा साहस नहि हुए, मुदा हम गौर ताकि अपन बात हुनका कहलियनि। ओ कहलनि, मायक आज्ञा भगवतीक आज्ञा थिक, आ सुनाबऽ लगला। तकर बाद किछु आरो गीत सब, तू ने बिसरिहें गे माय, टुन्नी दाई के बर एलनि आदि आदि। 2001 मे पहिल संतानक रूपमे हमरा बेटी भेल छल। आशीर्वाद देबाक लेल बेटीके कोरामे आनि हुनका सोझाँ आनल। ओ कोरामे बेटीके लऽ आँखि मुनि भगवतीके स्मरण कयलनि। प्रायः आशीर्वाद दैत कहलनि, हिनकर नाम राखू महिमा। साँझमे गोष्ठी शुरू भेल। ताधरि सोमदेव जी, राजमोहन झा जी, जीवकांत जी, रमन जी, नारायण जी, चंडेश्वर खां, सारस्वत सहित अनेक लेखक कथाकार आबि गेल रहथि। सोमदेव जीक पहिल कथा गोष्ठी छलनि। अध्यक्षताक लेल हुनकहि नाम प्रस्तावित भेलनि। ई खबरि ग्रामीण लोकनिके भऽ गेल रहनि जे एहि लेखक सबमे ओहो लेखक उपस्थित छथि जे जगदम्ब अहीं अवलम्ब हमर गीत लिखने छथि। ओ गीत गयबाक प्रस्ताव आबऽ लागल। हम भारी मुश्किलमे पड़ल रही। कथा गोष्ठीमे गीत केना हेतै? दबाव मुदा बढ़ैत गेल। हम प्रदीप जीक कानमे सविस्तारी गप कहल। ओ मुस्कियाइत कहलनि, ठीक, हम सम्हारि लेब। ओहुना हमरा लग कथा नहि अछि, अहीँक कारणसँ आयल छी। जखन हुनक नाम पुकार भेलनि, ओ कथा नहि अनबाक बात कहि गीत सुनेबाक लेल अध्यक्षसँ अनुमति मंगलनि। ग्रामीण सभक करतल ध्वनिक बीच के कहतनि नहि? ओ विभोर होइत गीत प्रस्तुत कयलनि। सकर वातावरण आर्द्र भऽ गेल छल। भोरमे विदा होइत काल विह्वल होइत कहलनि, बिसरब नहि हमरा, भेंट दैत रहब। ई बात किया कहलनि ओ, तकर अर्थ हमरा लागि गेल छल। बहुत दिनसँ भेंट नहि कयने रहियनि हुनका आ चिट्ठी पत्री सेहो नहि भेल छल। ग्लानि भेल हमरा। तकर बादसँ हुनका शिकायतक अवसर नहि देल। त्रिशूलिनी पत्रिका निकालबाक क्रममे अपेक्षित सहयोग तऽ नहि कऽ सकलियनि, मुदा पटनामे रहितो गप-सप होइत रहल। सीता पर केन्द्रित महाकाव्य दैत कहलनि, एकरा पढ़ब। ई महाकाव्य मैथिलीक सर्वकालिक श्रेष्ठ महाकाव्य थिक। 2 वर्ष पहिने मिथिला राज्य निर्माण सेनाक दरभंगाक विशाल जनसभाक उद्घाटन करबा लेल आयल रहथि। हमरा देखते बजा लेलनि लग आ हालचाल पूछैत लगेमे बैसबा लेल कहलनि। कुर्सी पर बैसल रहथि। हम हुनका पैर लग शुरूसँ अंत धरि बैसले रहि गेल रही। आइ जखन कि ओ देह त्याग कऽ देलनि अछि, लगैत अछि हम हुनक पैरे लग बैसल छी। हुनकासँ बहुत किछु सीखल। मैथिली आन्दोलनमे निर्वैयक्तिक कोना रहल जाय, श्रेय लेबासँ कोना दूर रहल करी, तामसक अभिव्यक्ति कोन कोन तरहे हो, गीत माधुर्य आ सार्थकताक मिलान बिन्दु कोना सृजित हो, साहित्य आ मनुष्यताक सम्मिश्रणक संग वर्तमान समयमे कोना निर्वाह कयल जाय, आदि आदि। वयसक सीमाके पार हमरा प्रति हुनक मित्रता भाव हमर जीवनक सार्थक उपलब्धि थिक। पुत्र भावके सन्निहित करैत आइ हम अपन एहि विरल मित्रके प्रणाम करैत विदा करैत छी। मुदा ई अंतिम प्रणाम नहि थिक मित्र। किछु आर जिद्द सब जोगौने छी अहाँ लेल। किछु रग्गर, किछु बतकुच्चैन संग किछु गीत सेहो रखने छी। आयब तऽ सुनायब। मैथिली पुत्र प्रदीप पर ई संस्मरण लिखने छलाह अजीत आजाद। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ एकरा सब्सक्राइब करी, एहि वीडियोके शेयर करी आ इहो लिखी जे वीडियो अपने केहन लागल। धन्यवाद, नमस्कार।